एक एक टका के जड़ कए कऽ आ तब मशीन कीन देलियै। कहलियै लुरि सीखना छै तऽ लुरि सीख कऽ घरमे कथी लए बैठल रहतै, 2 टका कमेतै अपनो पॉकेट खर्चा हेतै आ शानसँ रहतै, कथी लए लोक जनमे जेतै धान रोपै लए धान काटै लए। आ दह दिससँ लोक जमाना आइ काल्हि खराब छै, जकरा घरमे नीक बेटी पुतोह रहै छै धनवला सब नजरि फाड़ि कऽ ताकैत रहै छै, हिबैत रहै छै केकर बहु बेटी नीक छै, नहि जेतै ककरो दुआर पर हमर बहुरिया खटै लए। लुरि छै अपन मशीन चला कऽ अपन गुजर काटि लेतै। कोना गेलियै यौ ने देखू यहाँ बड़ जिद केलियै ने एते दिनसँ, कते जिद केलियै, जाबऽ मशीन नहि किनलियै कते रुपैआ खर्चा भेल छै ओकर कोनो बात नहि छै, लेकिन यहाँके दुआरा हम मशीन लाबि देलहुँ। यहाँ कहै छियै हम सीखना छियै कुर्ती शरमाल साया ब्लाउज सियै छियै, लेडीजके सब काम करै छियै ने। यहाँ यहाँ एकरा अपना जानसँ बढ़िकऽ इज्जतसँ राखू, इज्जतसँ काम करू, घरोवलाके इज्जत भेटतै, साउस ससुरके इज्जत भेटतै, शानसँ रहू, ककरो द्वार पर जाइके नहि छै, ककरो जन घरमे खटैके नहि छै, फल्लाँ चिल्लाँ कोनो बात व्यवस्था नहि, ककरो अङ्गना जाइके छै। दुनिया जे खराब आइ काल्हि से बुझना छियै कि नहि बुझना छियै? सब चाहै छै केना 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 करी एकर घर उजड़ि जाय, ताहि दुआरे हम 2 टका कमेबै ओहीमे खुश छी। यहाँ खूब बढ़िआँसँ सिलाइ करू आ अपन घरमे रहू, जब नहि छै कपड़ा तपड़ा तऽ अपन घरमे बैठू, टीवियो अहाँके लाबिए देने छी, आरामसँ टीवी देखैत रहू, बुझलियै? हम जाइ छी बाजार, कोन धागा अहाँके चाही से हमरा कहि दिअ, हम नेने आयब। आ देखै छियै एकरा के ने साफ साफ के ने करै छी, सी लै छियै छोड़ि दै छियै। हमरा बड्ड प्रिय छै सामान, कहै छै धनिक बनि कऽ लायल जाइ छै, ओकरा राखै छै गरीब बनि कऽ तब ओ सामान रहै छै, नहि तऽ नहि रहतै। कतौ बीज नहि लगना चाहिए एहि सबमे, तेलसँ साफ करैत रहब खूब बढ़िआँसँ, बुझलियै? कोन कोन रंग के धागा नहि यऽ? कपड़ा तऽ मुँह तते कपड़ा लाबि कऽ राखि देलकै ने लोक। एहि टोलमे मिस्त्रियो नहि ने छै बहुत आदमी, सेहो बात छै। शान आब हमरो आबि गेलै, हम कहैत रहियै बोलो से यहाँ कहै छियै हम मिस्त्री छी, लेकिन ये कपड़ा तपड़ा लाबि कऽ देलकै लोक सब यहाँ सिलियै, हमर बड्ड मन खुशी यऽ, मजाक नहि कहै छी, हमर बड्ड मन खुशी यऽ जे हमरो बहुरिया कमतीमे मिस्त्री छी, टेलर मिस्त्री छी, लड़कीके लेडीजके काम करै छै। खूब बढ़िआँसँ करू, मन जतन मन जतनसँ काम करू, एकोटा कस्टमरके घूरा नहि दैके छै। जएह एतै जएह 10 टका कमो देतै गाम समाजमे, एकटा सौंसे टोलमे नहि छै ककरो टेलर, ककरो ने सिलाइ मशीन छै, एकेटा है ओहि कथा छै, ओहि कथा कथी नाम छियै, ओहि कथा छै रामचंद्रा, एक सुनने छियै? रामचंद्रा के पुतोह कहाँ ने छै मिस्त्री, टेलर मिस्त्री, ओतऽ लोक जाइत जाइत जेतै। अपना तऽ बिस्टोलमे छियै, आदमी आबिते रहै छै, ताहि दुआरे बढ़िआँसँ काम करू, एक कोट घर नहि छूटतै, सबके काम यहाँ करबै। आ लेकिन हे ई बात हम कहि दै छी, ओ जे यऽ मुखिया जी ओ बिसरा जाइ छै दिमाग, दर्शन मुखिया नहि छै, ओकरा खानदानमे यहाँ ककरो कपड़ा नहि सीबै, ई बात हम कहि दै छी। सबसँ सौंसे दुनियामे गिरल छै तऽ ओकर खानदान छै गिरल। धन मुल्कक छै लेकिन धन है हाथके मैल छियै, इज्जत छै ने, प्रतिष्ठा छै तऽ धन अपने आप एतै। लक्ष्मी सरस्वती छै 10 दुआरी, आइ यहाँ लए काल्हि ओकरा लए, यहाँ अखरे मेहनत मजदूरी करू बढ़िआँ ढङ्गसँ, एहिमे ऊनसँ दून हेतै। बुढ़िया कतऽ गेल छै? माय कतऽ गेल? माय गे कोना छी गे? कतऽ रहै छी गे? कतऽ ने तोहूँ जेबही, ककरो काम नहि छै नोट बंद करै लए। हम जाइ छियै बाजारमे काम करबै, हमरा पकड़ा गेल छै लागू काम, जड़ेसँ काम छै मकानके, जड़ेसँ काम करबै, ऊपर 2-3 महीना खेपा हेतै, ओकर अङ्गना सुन नहि छोड़ियै, अङ्गनामे रहबी, दुनू साउस पुतोह छै, अङ्गनामे तऽ कोइ छै नहि, दुइए साउस पुतोह छै, नीक बेजाय अपन बजियै अपन काम करतै, ओकरो मन लगतै, असगर नहि नीक लगैत रहै छै, बुझली ने? ताहि दुआरे आ घुरैके हेतौ तऽ बगलमे मात्रे जे केला भैया अङ्गना तक जी हाथ नहि दुरा, हरी भैया बिहारी भैया लगैत घुरि कऽ चलि आबियै, नहि जिया सवेरे सकाल चलि आबियै। हम तऽ नहि बुझै छी ककरो अनकर काम करै छी तऽ मायके कनि लेट सेट भइए जाइ छै। हे हम जाइ कोन कोन धागा कहलियै से हे तऽ डिबे नेने चलि एबै तब हमरा खुदरा लाबो नहि पड़तै, ओहोमे टका बचि जेतै। डिबामे दै छै 3 टका आ ओहिमे पड़ि जाइ छै 5 टका। हँ उएह लए लेबै, डिबे लए लेबै। सवेरे सकाल चलि अइहऽ, राति कऽ नहि आबिहऽ। लस्सी ला के दाना छै मुलका कपड़ा लोक सियऽ पड़तै, सियै छियै सीधा चट चट कऽ। लबका मशीन लबका धागा छूटै छै, ठीके छै, कनि दिना लब्बे छै तऽ ओना हेबे करतै। रात गल हन अरे करिया। हाँ हमरा उ जरी कोठ देखै छै ने, एहिठिना बरद एकदम से सिंह लगा कऽ फाड़ि देलकै। आ छै लजे कन्हे दुइये टपकी एकरा एकरती मारि दह। आ देखै छह ने बढ़िए छै, फेकैयो वाला नहि छै। ई तऽ रहबे करै छै ने भाँगले। हाँ वो एगो डिजाइन छियै। ओ डिजाइन छियै, कोनो नहि छै। हैया हैया देखै छह। हाँ एकरा एक रत्ती मारि दह। एकरा बरद ये सिंह लऽ एना केलकै, बरद हमर एते एते खारा। बुझलह ने, बड़ी धनिक छियै। आ जे टका लेबह से देबै, नहि कोनो बात। हाँ लेकिन हमर क्या देख काल्हि लए जेथिन तऽ नहि नहि देखह, ओना करबह तऽ बुझै छह ने गप सप से खाली ब्लाउज सब से हमरा अखनी ऑर्डर आयल छै। ई सब तऽ कते टाइम लगतै? टाइम लगतै की, आब कोट छै एकरा नीक से सियऽ पड़तै ने। एहि धागा से नहि ने हेतै, ई धागो सकल छै। एक कलर के धागा चढ़ेबै तहन हेतै। चोरी के बुढ़ारी में आब हम कोन वएह लगे रति टाइक ने दह। मैचिंग नहीं खेतै ना एहि पर कोट पे। पैसो हम लाभने छियै, पैसो दए देबह तोहर नहि राखबह हम एको टका। से तऽ बुझलियै पैसा के बात। पैसा तऽ हरदम मूल के रहै छै, नहि देखै छह पैसा के के पूछै छै? देखै छह ने पैसा छै मूल के छै। 1 2 3 4 5 6 सीधा एक रति। ओ धागा नहीं छै, आब धागा अल्लाह तोरी के 12 गोली धागा के। हम की कहलियै? कथी? तोरा एहिठिना आबै वाला नहि रहलै आ तू हमरा लक्सी लगाबै छह। जब काल्हि लए जेतै तऽ परसू लए जेतै, ई कोना तरीका भेलै? ओहि दिना कहत तोहर साउस आ तोहर घरवाला ए ओहन के लुलियलकै हमरा। हमरो की कहै छै, एहन धनिक मनिक मुखिया सन आदमीके हम बर्दाश्त कए गेलियै ओहि दिना बहुत। तकर बाद नहि ने कुछो बजलै सब। नहि नहि कुछो बजलै। हाँ नहि बजतै, बजतै केना कऽ? नहि बजलै। हाँ तऽ ठीके छै, बजतै सी देबै। धागा लाबै छै दोकाने से, नहि छै तऽ खुदले धागा कीन कऽ तब देबै। कोनो तऽ करब, एहिपर बैठबह। ओतऽ बैठैत रहबै घोड़ा पर। नहि छै कोनो अथी छै हमरा तोरा के देख। लोग कुछो सोचा दुनिया में, अपना नीक रहबह तऽ दुनिया सबटे नीके छै। हाँ तोरा ने कहै छलै जे मिसिल छै बड़ी दूर छै, ओहि टोलमे छै एकटा रामचंद्र लाल, ओतऽ नहि जा सकै छी। आ कहलकै रामखेलने के घरवाली सियै छै तऽ कहलियै तऽ पड़ोसिये लगेमे छी, तऽ ताहि दुआरे हम एलियै हँ। सीधा ने तऽ एक रत्ती की करबै? सी देबै। साउसके तोहर गप जे सुनै छियै ने, बड़ी समस्या, बड़ी खराब। ओकरा छोड़ि कऽ या हमरे एक रत्ती मारि दैत है, नहि हेत नहि सफरत। हाँ तऽ सफर ने हो गेल। धागा नहि छै ने ओहिमे मैचिंग करे वाला। तोरी के धागा के कोनो बात छै? यो बुढ़बा अखन नहि चलै, हमरा ई काम छै, ओकर लोक पाबनि छै, ब्लाउज सिबै दै के छै अखन छै। रह एक रत्ती मुड़ी सोच कर। कथी करै छथिन ई? हाँ बड़ी नीक फोटो एलै। ओ कथी लए फोटो खिचलखिन? अरे तरीका तोरा देखऽ, बूढ़ छथिन, बूढ़ जन शिक्षा नहि छै। कहलियै जे तोहर मुँह कान देखैमे बड़ी नीक छै तऽ नीक छै देखै मतलब कोइ फोटो खींच लेतै हमर? तऽ दुनू हम मुखिया आ तोहर मुखिया छथिन तऽ की भेलै? नेट पर का डालि देबै, तोरा संग हमरो लोग नीक कहतै। हमर हस्बैंड तखन तऽ की कहतै? की कहतै उ? की कहतै उ? कोनो बात ओहि दिना कुछो कहबे नहि केलकै। कहबे नहि करलकै, एते फटका लगै तऽ कथी लेलखिन? नहीं एना नहीं झझकार कन्या ए कथी को फल फरि गेलै। हां एकरा कोना मन में होइ छै कि नहि होइ छै? हम अंगना में छते दनरियो वही दिना जकरा नहीं आवे हमरा अंगना हुकुम कोई नहीं रहे छै, हमरा धिया पुता नहीं छै, तीनिये प्राणी जे छौरन छै, हमहूँ नहि छियै। घुरि घुरि हमरा अंगना की करे आबै छै? सही बात। हां आ ये एको दिन मन में विचार छै उठते आबो जेतै हमरा अंगना से। तू न कहै तोहर कोनो दोकान खोलने छ तो हमें तोरा खोलने छै अपना लिए, तो अहाँ लिए ने खोलने छै। ले जा दी सामान ले दो ने पर ले जा। अरे तोरी के एक रात सीधे दे त की है? तोरा जे तो हमरे बात कहनी हमरा त बोल ने क्या रहा मिसी क्या त छौड़ा दबिया से काट देते गो बाबू हमरो या एकरो गो जा जा त बोल ने क्या त कथि ल लोग ये त जल्दी। अच्छा लोग के लागी छै, बुरा लोग के लागी नहीं छै। गो काट देते दबिया लोग हमरा के कोना भेजा निकलत ना हमरा नहीं रह देते मनुष्य न छी ना कहो ने एहन कते देलकै नहीं ये कुथा जका छोड़ेली उंगली की पकड़ल गट्टा पकड़ल पर चलि गेलै। बाप रे बाप, हे जब जब एहन कच्चा दे देले तऽ बैठे देलक ओकरा सक्सी। हम बैठ के अपने मने बैठ रहल है। छौरा काटि देतौ दुनू मालिक दुआ सास पुतोह के जिया देतै। जब जेल गेलै एक से पढ़ना पढ़ेलकै या हैं कहैत रहे मशीन नहि दे हमरा, लोग नीक छै। की करबै, नीक नहि अच्छा नानी नीक ले छोड़ दे अखन जीरा ले एकरती एते तऽ नहि कहिया छोरा के। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे। यदि अपने सब चाहैत छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।